टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब भजनक पोथी के तकर 137 भजन सँ लऽ कऽ 139 भजन धरि देखब। भजनक पोथी के अध्ययन ओही तरह लागैत अछि, कनिक ध्यान देब। ई हमर अपन मनोदशा अछि आ हमरे नहि बहुत विद्वानक सेहो मनोदशा अछि कि भजनक पोथीक अध्ययन ओही तरह लागैत अछि जेना राजमार्ग पर गाड़ी चलाबैत चलाबैत ओहिसँ फूटल कोनो छोट सड़क दऽ कऽ लोग एकटा सुन्दर आ नीक नगरीमे चलि जाइत अछि। ओहि प्रक्षेत्रमे जतऽ सब किछु नीक नीक झलकैत अछि। ओहि सड़कक दुनू कातमे मनोहरताक आनन्द अछि जकरा अहाँ ओहिमे सवारी बनि कऽ उठा सकलहुँ हेँ। एहि तरहक हमर अनुभव भेल, अहूँके अनुभव भेल हैत आ एहि तरहक अनुभव भजनक पोथीके पढ़निहार लोकक भेल छनि, किएक तऽ एहि तरहक आशीष ओ दुनू दिससँ अपन जिनगीमे बटोरने छथि। कोनो भजनक आरम्भ तथ्यक ऊपर चलनाइ लागैत अछि। हमरा सब तऽ सड़कक ऊपर चलैत छी, मुदा सड़कक पट्टी दऽ कऽ सेहो चलैत छी। मुदा एहि तरहक गतिविधिके लऽ कऽ जहन हमरा लोकनि आगाँ बढ़ैत छी तऽ एहि तरहक अनुभूति होइत अछि कि राजमार्ग दऽ कऽ, राजाक बाट दऽ कऽ जहन हमरा सब चलैत छी तहन हमरा सब कतऽ पहुँचब। एहि बातक अनुभव अहूँके भेल हैत जहन हमरा सब 119 भजनक अध्ययनमे लागल छलहुँ हेँ। एहि तरह यात्रा करैत करैत हमरा सब अचानके भजन 137 लग आबि गेल छी, मुदा एहिठाम आबि कऽ हमरा सब गाड़ीके गतिके कनेक कम कऽ देने छी आर ओहिठाम उतरऽ चाहैत छी, किएक तऽ ई तीन प्रकारक तथ्य एहिठाम नजर आबैत अछि आ ओ तीनो तथ्य अछि कि रुकनाइ, तकरा बात अछि देखनाइ आ तेसर बात अछि सुननाइ। दोसर गपमे रुकि जाउ, देखियौक आ सुनियौक। आ जे पहिल चिन्ह ओतऽ अछि ओ अछि रुकि जाउ, अर्थात अचानके हमरा सब एहि भजनक लग पहुँचैत छी आर भजनक ओहि प्रभागमे आबैत छी जतऽसँ भजनके ओ छोर नजर आबैत अछि जे पितासँ ओ कतेक नेह राखैत छलाह। के तऽ भजनकार। केओ अहाँके बाजि सकैत छथि कि ओ शब्द छल जे रुकि जाउ। हमरा सब रुकि कऽ तऽ ठाढ़ छी, मुदा परमेश्वरक ओहि अंक दृश्यके देख रहल छी कि नहि, अर्थात जे पिताक अंकित चिन्ह एहि संसारमे अछि शब्दक रूपमे, जे भजनक पोथी भेल, जे पवित्र पोथी बाइबिल भेल, तकर अध्ययन हमरा सब करैत छी कि नहि। बहुत केओ छथि जे बहुत दिनसँ माये बाबूके टाइमसँ अपन प्रभुक नाम सुनैत छथि, मुदा हुनक पोथीक अध्ययन ओ कहियो नहि कयने छथि। एहि रीतिपर हमरा लोकनि जानि सकैत छी जे परमेश्वर अहाँसँ कतेक प्रेम करैत छथिन। आनन्दित आओर मगन रहि कऽ अहाँ परमेश्वरक हृदयके आनन्दित नहि कऽ सकलहुँ हेँ से बात नहि, अहाँ हुनका आनन्दित कऽ सकैत छी। एहि तरहक विश्वास एहिठाम भजनकार अहाँके बा हमरा दऽ रहल छथि। एहि भजनक अहाँ बहुत रीतिसँ लिख सकैत छी, गाबि सकैत छी, बजा सकैत छी आ दोसरा गोटेके सुना सेहो सकैत छी। अहाँ स्वीकार सेहो कऽ सकलहुँ हेँ आओर अहाँ अस्वीकार सेहो कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ तथ्य इएह बताबैत अछि। वास्तविक वाचा वएह थिक जे अहाँ प्रभुक बन्धनमे बन्हि कऽ आ हुनक वचनक बखान हुनके रीतिसँ कऽ रहल छी, जे प्रभुके मनोदशा छनि, जे हुनक इच्छा छनि। इएह कारण अछि जे बड नीक बहुत लोक आलोचक बनि कऽ सन्मुखमे आबैत छथि आर एहि भजनक पवित्र पोथीक बड उचित वा महत्वपूर्ण हिस्सा मानैत छथि। ई वएह बात अछि जेना हमरा लोकनि कहियो कहियो बिनु कोनो बातक जाननाइए हुनका ऊपर आलोचना आरम्भ कऽ दैत छी। एहि विषयमे जाननाइ जे परमेश्वर कतेक नीक छथि आ ओ कोना कऽ अपन बातक लऽ कऽ आगाँ बढ़ि सकैत छथि, एहि बातक ओहिठाम बता रहल छथिन। ई दर्शन संतुष्ट करऽवला अछि। भजनकार आओर कोनो कथाक नहि बतौने छथि, मुदा एहि बातक बता रहल छथि जे कहियो लगातार परिस्थितिमे आबि कऽ अपन प्रभुक बाड़ीसँ अलग नहि रहियौक। पवित्र पोथीक अध्ययन अहाँके प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे आओर नजदीकीमे आनैत छथि आओर अहाँके आओर पवित्रताके जिंदगी बितेबाके संगति दऽ रहल अछि। इएह बात तेसर तथ्यक दिस इशारा करैत अछि कि अहाँके मनोदशा केहन अछि, अहाँ पवित्र रहबाके कोशिश करैत छी कि नहि। दोसर तथ्य कहैत अछि जे खाली रुकि गेलासँ नहि हैत, मुदा रुकि कऽ प्रभुके स्मरण करऽ पड़त, प्रभुके भजऽ पड़त। ई नहि कि प्रभुके भजैके बदलामे हुनका भजाबऽ लागियनि। चुनल प्रजाके साथ लागू होइत अछि, किएक तऽ पुरना नियमक कालमे एहि पोथीके जहन लोक अध्ययन करैत छलखिन तहन ओ एहि पोथीके इसराइली राष्ट्रके प्रतीकक रूपमे देखैत छलाह, किएक तऽ ओहि कालमे एहि तरहके पृष्ठभूमि बनल रहैक। इसराइली सब अपन प्रभुके दासत्वमे अपन प्रभुके चरणमे रहैमे बड्ड आनन्दित भेल छलाह, मुदा बहुत बेर ओ एहि बातमे चूकि कऽ देलखिन वा चूकि गेलाह, तहन हुनका सभक बड्ड तकलीफ सेहो उठाबऽ पड़लनि। यिर्मयाहके पोथीमे एहि भावनाके, एहि भविष्यवाणीके सेहो बतायल गेल अछि। दानियलक पोथीमे सेहो एहि बातक विषयमे बतायल गेल अछि जे कोना कऽ पुनः ओ सब आओर एक बेर बेबीलोनक दासत्वमे चलि गेल छलाह। कारण की छल कि हुनका सभक विश्वास कमजोर भऽ गेल रहनि। आ जे तेसर तथ्य अछि ओ अछि सुननाइ, जेना हमरा लोकनि आजुक देखलहुँ आरम्भमे। आ तेसर तथ्य अछि सुननाइ। आ ई प्रश्न उठाओल जा सकैत छै कि इएह बात आजुक दिन अहाँ करैत छी कि नहि, अहाँ सुनऽवला काज कऽ रहलहुँ कि नहि। भजन 137 ओहि सब लोकक दुःखक प्रकट करैत अछि जे केओ अपन दुःखक अपन प्रभुक लगमे बहुत खोलि कऽ बाजैत छथि। आब बतबियौ कि जँ अहाँ वा हम प्रभुक लग अपन दुःखक खोलि कऽ नहि प्रकट करबैक, हुनका नहि बतेबनि, तऽ एहि बातक के बुझताह, के सुनताह आ के अहाँके रोकि कऽ राखि सकैत छथि। तहन हम बाजि सकैत छी कि एहि अध्यायक यह तीनटा मुख्य केंद्र अछि, अर्थात एहि भजनक के केंद्रीय भाव यह थिक। आब एहि लोकक मुखक अनुसार अहाँ ध्यान दऽ कऽ देख रहल छी। बाबुलक नहरक कछार पर हमरा सब बैस गेलहुँ हेँ और सियोनक याद कऽ कऽ कान लगेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी एहि भजनमे। क्षेत्र बड्ड महत्वपूर्ण अछि। ओ सब बेबीलोनक नदीक कछार पर बैस गेल छलाह। ई सब लोकक बड्ड विचित्र अनुभव भेल छलनि। जाहि तरहक अनुभव आर केकरो कहियो नहि भेल रहनि। ओ सब अपन अपन भूमिसँ दूर वा विचित्र स्थान पर छलाह। ओ सब मिस्रक लग वा मिस्रक बाट दऽ कऽ बेबीलोन गेल छलाह। ओ सब बेबीलोनक नहरक लग पहुँचलाह। मुदा आब प्रश्न उठि रहल अछि जे ओ सब ओतऽ किएक पहुँचल छलाह वा ओ सब ओतऽ की कऽ रहल छलाह। यैह बात परिस्थितिमे आबि कऽ मनुख जातिके सिखबाक अछि। अर्थात बेबीलोन आओर यरूशलेममे किछु भौगोलिक समानता सेहो छलैक। यरूशलेम धरती आओर पहाड़ीसँ घिरल छल, मुदा बेबीलोन सपाट आ खाली भूमिक जकाँ छलैक। ओ सब एहि अवस्थामे आबि कऽ ओतऽ गेल छलाह, कारण छल ओ सब केओ परमेश्वरक विरोधमे पाप कयने रहथि। अहाँके स्पष्ट भऽ गेल होइत कि ओ सब पुनः किएक दोसर बेर बेबीलोनक बन्धुआइमे गेल रहैत। कारण छल कि ओ सब परमेश्वरक विरोधमे, परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप केने रहैत। हुनक बीचक जे भजनक गाछ पर हम अपन बीनाके टाँगि देने छलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी, भजन 137 पद 2। हुनका सभक लग एहि बातक एकटा विस्मरण भेल रहनि कि हुनका सभक हृदयमे अखन धरि ओतेक प्रेम नहि बढ़ल छलनि जतेक प्रेम हुनका सभक हृदयमे बढ़बाक आवश्यकता रहैके। हुनका सभक ओ एहिठाम एहि बातक गंतव्य स्थानमे जतऽ हुनका सभक जेबाक छलनि ओ फुसफुसाइत छलाह, किएक तऽ हुनका सभक बन्धन अखन धरि ओतेक मजगूत नहि भेल रहनि। ओ सब जाय बाध्यके अपन प्रभुक महिमामे बजाबैत रहैत तकर तार ढिला पड़ि गेलैक। अर्थात ओ सब जानि बुझि कऽ तकरा ढिला कऽ देने रहैक आ तकरा गाछमे टाँगि कऽ राखि देने रहैक। आजुक दिनमे बहुत लोक अपन अपन वीणाके अर्थात कानैवला गाछक ऊपर टाँगि कऽ राखि देने छथि। हमर मित्रवर, की अहाँ एहि बातक जनैत छी? की अहाँ कहियो एहि बातक अनुभूति अपना जिंदगीमे कयलहुँ हेँ? हम बहुत बेर कयने छी कि जहन लोक एहि तरहक विसार भावमे आबि कऽ अपन प्रभुके बिसारैत छथि तहन हुनका एहि तरहक गीत गाबैके अवसर पड़ैत छनि। जाहि कालमे मसीह एहि संसारमे औताह ओहि कालमे एहि तरहक बात वा एहि तरहक विवादके कोनो अवसर मनुख जातिके नहि भेटतनि, किएक तऽ ओ काल तहन ओहि कालमे समाप्त भऽ जेतैक आर लोक परमेश्वरक वचनक खोजतैक आर हुनका परमेश्वरक वचन नहि भेटतैक। परमेश्वरक पोथीक महान विद्वान सब एहि बातक अभिव्यक्तिकरण अपन अपन मुखसँ, अपन अपन मुखार वृन्दसँ यथावित भऽ कऽ करैत छथि। तहन सरलतामे विनीत भावमे आबि कऽ अपन प्रभुके जँ अहाँ एखनो धरि नहि चिन्हलहुँ हेँ तहन कोना कऽ अहाँ बुझि सकैत छी कि अहाँ प्रभुसँ किछु पायब। बड्ड नीक रत्न इएह अछि जे अहाँ अपना प्रभुक लग छी, किएक तऽ जे हमरा बन्धुआ कऽ कऽ लऽ गेल छलाह, जे सब ओतऽ हमरासँ गीत गाबऽवला चाहैत छलाह और हमरा कानऽवला हमरासँ आनन्दक दूसरा राखि कऽ बजलाह, सियोनोक गीतमे सँ हमरा लेल कोनो गीत अहाँ गाउ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भजनकार कहैत छथिन कि परिस्थिति किएक नहि अहाँके प्रतिकूलमे अछि, अहू कालमे अहू परिस्थितिमे अहाँ अपन प्रभुक लेल भजन गाबि सकैत छी। कने सुनैमे ई बात तऽ नीक नहि लागल होइत, मुदा सत्य इएह थिक। बेबीलोनक लोक ओहि कालमे एहि तरहक बातक अनुभव कऽ रहल छथि जेनाकि ओतऽ रहऽवला इसराइली सब कऽ रहल छलाह, किएक तऽ हुनका सभक मनमे एहि तरहक विषाद रहनि। विशेष कऽ कऽ ओतऽक जे प्रशासक रहथि हुनको मनमे परमेश्वर एहि बातक दऽ देलनि कि जँ ई सब एहिठामसँ जाय चाहैत छथि तऽ हिनका सबके विदा कऽ दियौन। तहन कि परमेश्वर हुनका जिनगीमे काज नहि करलखिन? आजुओक दिनमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे परमेश्वर अहाँके हृदयमे काज करबाक लेल तैयार छथि। हम प्रभुक गीतके एहिठाम परमानन्दित भऽ कऽ गायब, एहि तरहक अभिव्यक्ति एहिठाम जे भजनकार छथि ओ व्यक्त कऽ रहल छथि। हमर ई विश्वास अछि जे हमरा सभक सियोनक गीत अहाँक वा हमरा गयबाक अछि। तहन सवाल उठैत अछि जे किएक हमरा सब एहि तरहक जगहमे आबि कऽ सियोनक गीतक गाबि कऽ स्वयंके प्रभुक सन्मुखमे आनैके प्रयास करी। मुदा ई सत बात अछि जे विश्वासी सब आजुक दिन धरि, आजुक काल धरि एहि तरहक गप कऽ रहल छथि। इसराइली सब अर्थात जे केओ विश्वासी छथि हुनका सभक उजाड़िस्तान दऽ कऽ जेबाक छनि, अर्थात तरह तरहक दुख तकलीफ उठेबाक छनि। जँ अहाँ एहि बातक लेल तैयार छी तहन अहाँ बड़ धन्य लोक छी, किएक तऽ परमेश्वरक वचनक काज अहाँक जिनगीमे भेनाइ आरम्भ भऽ गेल अछि। आब एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अहाँक बड़ाइ नहि, मुदा हृदयसँ अहाँक बड़ाइ चाहैत छथि, खाली ठोरेटासँ नहि। आगाँ बढ़बाक अनुभव अहाँक भेल अछि कि नहि? आब एहि लोकक अनुभव बड़ आगाँ जा रहल छैक। ओ सब प्रभु यीशु मसीहके महिमामे आगाँ जा रहल छथि। हे यरूशलेम, जँ हम अहाँके बिसरा जायब तहन हमर दहिना हाथ झूठ भऽ जाइक। आ जँ हम अहाँके याद नहि राखी, आ जँ हम यरूशलेमके अपन सभ आनन्दसँ जे श्रेष्ठ नहि बुझब, तऽ हमर जिह्वा तालूसँ सटि जाइक। एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि जँ हमरा सब प्रभुके कयल गेल उपकारक बिसरा देब, जँ हमरा सब बिसरा जाइत छी, तऽ प्रभु हमरा सबके दण्ड किएक नहि देताह? किएक तऽ प्रभु न्यायी छथि आ हुनक न्याय करऽके बात बड्ड महान छनि। ओ कहैत छथि कि आबि कऽ कनेक सुनियौक। ओ बाजैत छथि कि जँ हम सुनि नहि सकब, जँ हमर कान कमजोर भऽ गेल अछि, जँ हमरा सब यरूशलेमक ओहि पवित्र अनुभवके अपन जिनगीमे नहि कऽ रहल छी, तऽ एहि तरहक स्थिति आबि कऽ किएक हमरा सभक एम्हर ओम्हर कऽ रहल अछि? श्रोता मित्र, यह बात अहूँके बुझबाक अछि। ई एकटा परम आनन्दके प्रतीकात्मक प्रतिभूतित करऽवला अनुभव अछि। एहिठाम आबि कऽ जँ अहाँ परमेश्वरक शरणमे स्वयंके समर्पित करैत छी आ पाप स्वीकार करैत छी, तऽ परमेश्वर अहाँके सभटा पापके स्वीकार कऽ लेताह आओर अहाँके माफ कऽ देथिन। की एहि बातक अनुभूति भेल अछि? अहाँमे सँ बहुत केओ एहि बातक अनुभव कयने छथि, जेनाकि हम जनैत छी। भजनकार एहिठाम भजनक अपन शैलीमे परमेश्वरक महान इजोत, जे आशाक इजोत अछि, अहाँक जिनगीमे जगा रहल छथि। हे यरूशलेम, यरूशलेमक दिन एहिमे कऽ के प्रतिपेक्षमे याद करू, ओ किएक बाजैत रहथि, डाह दियौक और नेबके ढा दियौक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जे केओ घमण्डी बनि जेताह, परमेश्वर हुनका संगे न्याय करथिन, किएक तऽ ओ न्याय करऽवला महान परमेश्वर छथि। एदोम हुनका सभक एहि बातक देखने छलखिन, तहन हुनका संगे न्याय भेलैक। दुश्मन यरूशलेममे छलाह, ओ सब अर्थात एदोमी सब बड सुखद बातक एहिठाम देख रहल छथि। नोर हुनका सभक कमजोर करैमे लागल छैक। हमरा सभक जिनगीमे जहन नोर खसैत अछि तऽ हमरो सब कमजोर भऽ जाइत छी। तहन नोरके नहि खसऽ दियौक, किएक तऽ ओहिठाम आबि कऽ अहाँ एहिमे रहि कऽ अपन प्रभुक संगे स्वयंके मजबूत कऽ सकैत छी। लूकाक रचल सुसमाचार तकर 23 अध्याय आ तकर 34 पदमे प्रभु यीशु मसीहके महान क्षमाक बतायल गेल अछि। जाहि बातक अहाँ देख सकैत छी, ओतऽ हमरा लोकनि देखलहुँ हेँ। एहिसँ बढ़ि कऽ क्षमाक आर दोसर कोनो उदाहरण सम्पूर्ण संसारमे कतहु नहि देखल गेल अछि। प्रेरितक काज नामक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 60 पदमे एहि बातक सेहो बतायल गेल अछि। तकरा बाद आगू जे भजनकार कहैत छथि कि हे बेबीलोन, अहाँ तऽ उजड़यवला छी, ओ लोक कतेक धन्य होयताह जे सब अहाँक संगे एहि तरहक व्यवहार करताह जेना अहाँ हमरा संगे कयलहुँ हेँ। एहिठाम ई बात प्रतीकात्मक शैलीके बता रहल अछि जे ओतऽके कानून व्यवस्था और आजुक परिस्थितिमे परमेश्वरक लोकक अवस्थाके अभिव्यक्त करैत अछि। परमेश्वर बहिर नहि छथि, ओ अहाँके सुनैत छथिन। अहाँके कतेक ज्ञान अछि तकरो विषयमे हुनका जानकारी छनि, किएक तऽ ज्ञान दिअवला, बुद्धि दिअवला, सामर्थ्य दिअवला वएह छथि। तहन अहाँ हुनका संगे रहि कऽ एहि बातक अनुभूति अपन जिनगीमे कऽ सकलहुँ हेँ। मत्तीके रचल सुसमाचार तकर 26 अध्याय आ तकर 52 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि। अहाँ जेना करब ओहि रीतिसँ अहाँक संगे न्याय कयल जायत। आब हमरा सब वास्तविक कष्टक लग पहुँच गेल छी। ओ कतेक नीक धन्य होइत जे अहाँक धियापुताके पकड़ि कऽ पाथरक ऊपर पटकि दैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी परमेश्वरक न्याय, अर्थात ओ कहैत छथिन कि जे केओ एहि तरहक काज कऽ रहल छथि हुनका संगे परमेश्वर न्याय करताह। हमरा सब अखन देखलहुँ हेँ भजन 137, तकरा बाद 138 के किछु भागक देखियौक। भजनक लग आबि कऽ, अर्थात एहि भजनक लग आबि कऽ जतऽ हमरा सब देखलहुँ जे वीणाक ओ गाछमे लटका कऽ राखि देने छथि, भजन 138 मे पुनः वीणा विश्वासीके हाथमे आबि गेल अछि। अर्थात जतेक लोक प्रभुके बिसरा देने रहथि अब हुनका शरणमे पुनः आबि गेल छथि। तहन अहाँ नहि बाजि सकैत छी कि सब केओ आबि गेल छलाह, किछु लोक रहथि। एहिठाम पवित्र पोथीके एकटा विद्वान बाजि रहल छथिन कि ओ सभमे सँ बहुत केओ एहन छलाह जिनका दुनियासँ ततेक नेह भऽ गेल रहनि कि ओते रुकि गेलाह, एम्हर आबैक हुनका मोनमे कोनो तरहक चिन्ता नहि रहनि। ई दाऊद विलम्ब कऽ कऽ एहि बातक बताबैत छथिन, किएक तऽ एहिमे मन्दिरक विषयमे बतायल गेल अछि जे दाऊदक कालमे नहि छल। एहिठाम दाऊदक लिखबाक ऊपर सन्देह व्यक्त कयल गेल छैक। तैँ मन्दिरक मिलाबयवला तम्बूक रूपमे रूपान्तरण कयल गेल छैक आ इएह बात सेहो तम्बूक विषयमे अर्थात मिलापवला तम्बूक विषयमे बतायल गेल अछि। विद्वान सब कहैत छथिन कि ओहि कालमे तऽ मन्दिरक निर्माण पूर्ण नहि भेल रहनि, मुदा मन्दिरक निर्माणक काजक सबटा बात ओ ओहि कालमे व्यवस्थित कऽ देने रहथि। आब जे हुएक, एहिठाम भजनकार एहि बातक कहैत छथि कि एहि भजनक जे लिखनिहार छथि हुनका मोनमे परमेश्वरक प्रति अथाह प्रेम रहनि, एहिमे कोनो दू राय नहि वा एहिमे कोनो दू मत नहि जे लोग एम्हर ओम्हर कहता। हम पूरा मोनसँ अहाँक धन्यवाद करब, देवताक सन्मुखमे तहत अहाँक हम भजन गायब। एहि बातक एहिठाम भजनकार 138 भजनक एक पदमे बाजैत छथि। एहि भजनक रूपान्तर एकटा महान पोथीक बता रहल अछि जे प्रभुक दास आबि कऽ हुनका शरणमे अयबाक लेल आह्वान कऽ रहल अछि। प्रभु अहाँसँ आह्वान करैत छथि कि हुनका शरणमे आबि जाउ, किएक तऽ जतेक लोक छथि शक्तिशाली लोक सब केओ शनैः शनैः कऽ कऽ प्रभुक सन्मुखमे आबि रहल छथि। तहन कतेक नीक अवसर अछि अहाँक जिनगीक लेल कि ओ अहाँके बजा रहल छथि, अहाँके ओ शोर पाड़ि रहल छथि, तहन किएक नहि अहाँ हुनका लग आबैत छी। हम दोसर देवताक सन्मुखमे अहाँक बड़ाइ करू वा कऽ चुकब, एहि बातक सेहो एहिठाम भजनकार कहैत छथि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ बहुत बेर हमरा सब एहन गप सुनैत छी जकरा सुनि कऽ हमरा सभक मोनमे तामस आबैत अछि कि की बाजि रहल छथि। एहिठाम कवित्व शैलीमे भजनकार कहैत छथिन, तैँ तरह तरहक उपमा दऽ कऽ ओ अपन प्रभुक बड़ाइ करैत छथि, तकरा अहाँ अन्यथामे नहि लेबैक। हम अहाँक पवित्र मन्दिरक दिस दण्डवत करब आर अहाँक करुणा सत्य भऽ कऽ कारणे हमरा सभक नामक धन्य होइत वा हम अहाँक धन्य कहब, किएक तऽ अहाँ अपन वचनक अपन पैघ नामसँ बेसी महत्व देलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ दू पदमे देखियौ हमरा सङ्गे एक बेर आर। हम एक पद पढ़ि कऽ आजुक जे हमरा सभक अध्ययन कार्यक्रम अछि समाप्त करब। देखियौ पद एहि तरहसँ अछि, परञ्च प्रभु महान छथि, एहिके बादो ओ नम्र मनुखक दिस नजरि राखैत छथि, मुदा अहंकारीके दूरेसँ ओ चिन्हैत छथिन। एहि भजनक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ 138 पद 6 मे। एहि बातक अनुभूति जहन हुनका भेलनि कि प्रभु अहंकारीके दूरेसँ चिन्हैत छथि आ जे केओ नम्र छथि ओ हुनकासँ प्रेम राखैत छथि, तहन हमरो सभक एहि रीतिसँ सिखबाक अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि हमरासँ सीखू जे हम केहन छी। यएह बात आब अहूँक सिखबाक अछि। अहूँक नजरि रखबाक अछि कि अहाँ प्रभुसँ कतेक नेह राखैत छी। प्रभु हमरा हेतु वा अहाँक हेतु अपन प्राणक देलनि, एहि बातक स्मरण सेहो करनाइ बड्ड जरूरी अछि। जँ एहि बातक हमरा लोकनि स्मरण नहि करैत छी तेकर मतलब इएह भेल कि हमरा सभक अध्ययन पूर्ण नहि भऽ रहल अछि। तहन स्मरण राखब। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहलहुँ हेँ, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।